बाप रे बा, हम तऽ तंग तबाह भऽ गेल छियै। एक तऽ बच्चा हमर एते कने है, ऊपर से खाना बनाओ। और हमर सास माय जे है, कनि पर के कहै छी बच्चा के रखथिन ना, तऽ अपने हेमा मालिनी बने पर लागल है। से नेता धर्मेंद्र लगल हिरोइन बना देते हिनका, सुनै छथिन? हिनके कहै छी हम। है, कथी लए आना अहाँ करै छी? एखन दशहरा चलि रहल छै तऽ हमरा कनि सजा सबरा दिअ ने। बाप रे बा, अते उमर बीत गेलै, एखन तऽ हमरा मालिक भानत बनत लोल लिपस्टिक लगा कऽ ले जाउ ना धर्मेंद्र लग, हीरोइन बना देते हिनका, जाउ ना। एना अहाँ किया बाजै छियै? ई कोनो पुतोह के लक्षण भेलै? बाप रे बाप, हम पुतोह के लक्षण नहि देखबै छियै हिनका। जे ई पोती कोने छी हिनकर, रखते तऽ की होतै? रखते ना, हम खाना बनबै छी माय। ए, अखनी हमरा देखो तऽ सौंसे लिपस्टिक लागि जात रहे, एना को बाजै भेलै? लौथ लौथ ने बुआ के, रखत ने, हम खाना बनेबै माय, रखत ने बुआ के, हम खाना बनेबै। एकरा केना के रखियो? एते कौन है, देखियो त। ए, खाना केलू जखन लिपस्टिक हमरा सौंसे मुंह में लपेट जात। बाप रे बा, घसत रहत, घसत रहत। धिया पुता के कोनो चिंता नहीं है हिनका। केना के हमरा छै, केना खाना बनेबै, केना की करियै? जेना रखम तेना राखू। आइ तक तऽ अपना बाल बच्चा के हम गोदी के लेबे नहि केलियै। आँय? हाँ। तऽ केना के तऽ बड़का भेलै? केना के भेलै? किया? हाँ? पोसिया लगा देलियै एहि दुआरे। My गे my. हाँ। बच्चा के पोसिया लगा देने छलथिन? तऽ केना ने पोसिया लगाइए? हमरा कोरा में जे छै रखते रहे गोदी में, हेग मुझ जात रहता। आय बाप रे बाय my, जे केलखिन से केलखिन, ओ हिनकर रखथिन न बौआ के, रखथिन न, हम खाना बनेबै। हमरा ज्यादा माथा नहीं खराब करो। ई मेकअप टेकअप कर के हरदम हीरोइन बनल रहे, हरदम हीरोइन बनल रहे। आब काजर कहलो लगा तऽ मेकअप हमहूँ नहि करै छी। के देखतै हिनका एहि उम्र में? के देखतै हिनका एते सजे सबरे छथिन से? के देखतै एहि उम्र में के हमरा? देखतै? हाँ। ए, अखनो जे छै से जानै छियै, सै सबेर के जाइ छियै तऽ देख पड़ोसी जड़ि मोड़ै छै। बाप रे बा, कोई भी जड़ मोड़ते जे अते बुढ़ारी में ई हाल करते तऽ कोई भी देखते तऽ जड़ते। अनसुहात लगे है लोग के, अनसुहात। नहीं कानू बच्चा, नहीं कानू। तो बाप रे, एक तो हम एकरा से परेशान, दूसर एकरा से, आ तीसर नहीं बुढ़बा। माय रखो के एकरा, हाय रखो, हाय हाय, हम सब परेशान छी हम। जहिया से दशहरा शुरू भेलै, ई बुढ़बा डरा में घुस गेलै, जेना कि एकरा डैया मारि देतै एकरे सबसे पहिले। बाबूजी निकलथिन ना बाहर, किया एते डराइ छथिन? नहीं कुछो करते हिनका कोई। ना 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 ना, हम बाहर नहीं निकलब। आय, अहाँ की चाहै छी? हम बाहर निकलू आ डनिया हमरा देखे तऽ झटा मारे आ सोझे हमरा बलि दऽ दे, से अहाँ चाहै छी? अरे, सरकारो कहै है कनिया, गाड़ी पर बैठो, मोटर गाड़ी पर तो हेलमेट लगा के चलो, ताकि गिरिएगा तो कपार नहीं फूटेगा। आ ओतबे नहीं, आ एतबो कहे कान से पैर में जूता लगा के चलो, अगर ठेस लगेगा तो उंगली नहीं फूटेगा। अच्छा। ताहि दुआरे हम डनिया के डर से अपन कोठी में नुकायल छी। नहीं हमरा देखते डनिया आ नहीं हमरा डांग मारते। बाबूजी चिंता नहीं करथिन, वैसे भी लहसुन मिर्चा लटकौने छथिन आ डेनिया के नजर में ई नहीं एथिन, कियाकि एते छोट छथिन, डेनिया के नजर में एबे नहीं करथिन, तऽ केना देखते हिनका डेनिया, केना बान मारते? नहीं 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 नहीं, आइ काल्हि के डेनिया सब बड़ चालाक रहे है कान। वो बड़का बड़का आदमी के छोड़ दे है कान आ छोटके आदमी पर चोट मारे है कान। अच्छा। हाँ, ताहि दुआरे देखै छी, देखै, देखै, देखै। बाबूजी हमरा किया परेशान करे छथिन? किया बोललखिन? की काम छै हिनका, कहत? कहलहुँ किया? नाश्ता बनल? हाँ, हम तो ओतबे करऽ पड़ै छै तऽ बनतै नहि? घर के तऽ नौकरानी छी हम, तऽ कथी बनतै नहि? नाश्ता बनि गेल तऽ लाउ ना, हम खा के निचैने भऽ जाय। बाप लाउ। रे, परेशान भऽ गेल छी बुढ़बा से हम। खानाइ पिनाइ, हगनाइ मुतनाइ सबटा ई कोठिए में करे। हाँ। लाउ, बुझहक आय, हमर पुतहुओ सब केहन है कन, कहै है कनि निकलि जाला। की चाहै है कनि पुतहु सब जे हो हम 20 साल और जीतू, से हो ई सब चाहै है कन बुढ़बा अखन के टन दन चलि जाय। आय, हम अखन मरे वाला छी, हम किनो ने मरबै, डनिया के चपेट में एबे नहि करबै से मरबै। बुढ़बा सुति के उठे है आ जेना पेट में खलर ढुक जाए क्या, मुंह कान नहीं धोए है, चिचिया लगे कनिया कनिया पकड़ो ना आ हुई लेथिन ल। एना किया अहाँ बाजै छी? परेशान भऽ गेल छी हम हिनका दुनू प्राणी से। एक तऽ बच्चा संभल के परेशान छी, बच्चा के धऽ धऽ के खाना बनबै छी, कने है हमर बच्चा, आ तैयो सब कथु करै छी, लेकिन बुढ़िया जे है हेमा मालिन, उनका कनिको दया माया नहीं लगे है कि बच्चो के रखिए, नहीं रखे छी बच्चा के तऽ कुछ मदद कर दिए। से कनिको चिंता नहि छै नहि बुढ़िया हिनका नहीं बुझै है, बुढ़िया नहीं बुझै है कान। तऽ इएह कहाँ यार बुझै छथिन? हमेशा शौक सिंगार में रहे है कान। जाहि दिन बुढ़िया के डांग मारते ने डनिया, चपेट में ललके तै दिन चल जते टिंगा बोल देर के फुलबरिया चले जते, सबटा चल जते उ लोल लिपस्टिक घसनाई। बुढ़िया नहीं बुझे है तो यह कहाँ बुझे छथिन, कहाँ ले छथिन बौआ के कि हम के हम हम घर के काम काज करू निक जिका आ कनी आराम करू। हम हरदम परेशान रहे छी, खाने हिनका से त खाने बुढ़िया से त खाने अपन बच्चा से काम काज से, मन तो करे जाके कतौ हम चलि जा दूर। कनिया भरि दशहरा अहाँके तऽ दुख काटिए पड़त, भरि दशहरा, दशहरा खत्म हेतै तकर बाद तऽ हम सट सिनी कैले जा बाहर। अगर एहने चलैत रहतै हिनकर कहियो मूसा के दवाई मिला देबै खिया देबै लो। देख ई हमरा किया मूसा के दवाई खिएतै? आँय एक तऽ ओने डनिया लागल है हमरा मारे पर, आ एक एने पुतहुओ घर में लागल है मूसा के दवाई खिबे पर। आँय बुझक तऽ। जा रही हूँ मेला, मेरा मेला को केला अच्छा लगता है, 500 रुपया दीजिए ना। की कहली? 500 रुपया दीजिए ना, मैं जा रही हूँ दुर्गा पूजा मेला, मैं कैसे लग रही हूँ? पाई लेबही? हाँ, क्योंकि झूला पर झूलेंगे, रंग बिरंग को सामान सब खरीदेंगे और चाट सब खाएंगे ना। दीजिए 500 रुपया जल्दी दीजिए ना, मैं कैसे लग रही हूँ? 500 रुपया लेबै? 500 500 रुपया? मैं मेला जाऊंगी। ले! हेने हेने, क्या? 500 रुपया लेबै? हाँ हाँ। जा। अरे, बात है ना। 500 रुपया लेकर, 500 रुपया हमरा पता में गड़ता के बाप के आलुआ। रे मुरी मचा दे। ये एकदम लोल लिपस्टिक घास के अच्छा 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 ये का ये मेला जटा। कतेक हम जे छै से एक भोरे से सजलहुँ हन सवरलहुँ हन आ से सबटा सकना चूर कऽ देलकै। चकना चूर ये मौगी, तोरा तऽ सचबक चाही। अखन तऽ सहारा के दिन चलि रहल है, आँय गली गली घूमि रहल है कन डनिया जोगिनिया सब। आँय लोग तऽ असलियो मुंह के बेकार कऽ के तकर बाद बाहर निकले है, आ तू लोल लिपस्टिक घसि के जाइ छै, लोल लिपस्टिक गै चटपट के लऽ के चलि जेतौ। तऽ डनिया जोगिनिया हमरा की करतै? आँय एते दिना से डनिया जोगिनिया कुछ करबे नहि केलकै हन। हम तऽ कते लिपस्टिक आर कते जे छै से मेकअप टेकअप केलियै हन, आइ तक डनिया जे छै से नहि अथी कुछ केलकै हन। हम तऽ अहाँके पता यऽ, हम तऽ जे छै से नौ घाट के पानि पीने छियै, अहाँ जगती नहि ने आइ कोठीमे रहै छियै नुकायल। दशहरामे लोक जे छै से खुलि कऽ एकदम देत मेला। ना घाट के पानि पीने बका आलुआ ना घाट के गै, देखा लियौ गै, देखा लियौ। बियाह भेल आ 6 महीना में बच्चा दऽ देले, 9 महीना कहाँ पूरा देलही, कहाँ पूरा देलही? 6 मसुआ बच्चा भेलू तोरा तऽ आ बात तू करै छै। बेटी पुतोह छै अंगना में, की कहतै पुतोह सुनतै तऽ? आँय? की कहती तोहर चाल चलन तेहने होकर बीतल बात अहाँ हम किया भेल? हम बता छी से हम कोठी में लुकायल छी। हाँ गे लोक सबके देखी गई गे नजरिया सब एकदम पहन के एकदम रहे कन घर में लुकाय से डनिया जोगिनिया देखत हमरा डैन नहीं कऽ दे, चोट नहीं मारे। हैं आ तब तू बाहर निकलै छै छट छट कऽ के गे, तू मरि जेबी तऽ हम कोना रहबै, कोना रहबै? तू चाहै छै हम रंडवा जिंदगी बिताउ अपन? आँय तू चाहै छै? तऽ अहाँ जल्दी एहन बात अहाँ किया कहै छियै? लेकिन ई लहसुन सब किया अहाँ पेन्ह लेलियै हन? हम देखियौ तऽ कुछो पेन्हलियै हन? अहाँके नामके सिर्फ मंगलसूत्र पेन्हने छियै। गे डेनिया आर दुआरे पहिरने छियै, डेनिया आर दुआरे ई नजरिया सब। कहलियौ कि जो हींग लऽ के आ हमरा ई कोठी के अतऽ राखि दिए, बुझि गेलही? आँय? मुँह तऽ हींग लऽ आ आ कोठी के मुँह तऽ राखि दिए आ कनि धुआं जरा दिए तऽ धुआं लगतै हमरा, बुझले? अच्छा। कोई डेनिया जोगिनिया नहि करत हमरा। यानी हींग ला कऽ आ ओहिमे कऽ हम राखि दऊ आ ई हाँ। कोठी के मुंह पर, हाँ। अहाँके नजर नहि लागत। तू ने की बात है? श्याम बचतौ तब ने ई लोल लिपस्टिक लगेबे। आँय, कपार के ओने के फोड़ने छै बिन सही के कि श्याम तब फोड़ने छै। अहाँके ओहिना जे छै से शक पकड़ने यऽ, समझलियै? शक पकड़ने है। दुनिया के लोग भरि देखियौ तऽ सब घूमै फिरै छै दशहरा में, अहाँ जहिया से दशहरा भेलै तऽ कोठी में नुकायल छियै। तोरा ओनाही रहू। जे करे के कर, लेकिन हम इहाँ में रहब। हम तऽ कहै छियै, भने तोरा मारि देतौ। हम तऽ कहै छियै पूरे दुनिया के डैनिया जे छै से अहाँके जे नजर लगबैया। हाँ मरि जो बुढ़ा ओएह में भने जे छै। तोरा बात पर हम तऽ सही में हम मारल जाब, सही में मारल जाब। बजर खसुआ बुढ़बा के देखो आँय सहिए नहीं ते कोठी में घुसायल रहै छै यौ ए गे माय हमर गे नाम माय नहीं छै। कहिए हमर नाम नहीं कहिए एहि कोठी में नुकायल है सब चीज करू। नहीं तो कोई पूछ जाता तो जाके डनिया के कह देते आ सोचे चटपट में हमरा दांत चियार के लऽ के चलि तऽ तें तऽ अहाँ जहिया से दशहरा भेलै हँ गाछी बिरछी अहाँ जहिना ने अथी केलियै हँ एहिमे खाइ छियै पियै छियै हगनी पदनी सबटा ओहिमे करै छियै हम ने नेरकम करब गे दाइ गे दाइ अहाँके जे से तबियत खराब रहतै बिछान धेने रहतै तब ने लोक नेरकम करै छै बाल बच्चाके नहि करै सुना छै सुना आँय कहलियो की हँ हम एहि भुरकी दऽ के हम पेशाब जे केने छियै ने ओ मटकूरी पकड़ाबै छै ओहि भुरकी दऽ के कनि फेंक दी तऽ ओन्ने बज्जर खसुआ तैने टुनकी बा टाटी बा तैने आँय आइ तक अपना बाल बच्चा के हम कहियो फेंकबे नहि केलहुँ पैसा आ हिनकर हम पैसा फेंकियन आँय ओहीमे ओरैत रहू आ हम चललहुँ आब मेला गे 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 तोहर सिया छौ गे कनि फेंक दी ना गे बुझ देख केतनो मौगी के समझलिए कहलिए मेला ठेला नहीं जो डाइन जोगिन सब बौआइत रहे कन आ कहियो देखक बेकहल मौगी के केना चलि गेलै आँय भने चपेट करतो चपेट में ललको ना डनिया तै दिन तोरा पता चलतो जो ना हमरा की हम तऽ अपन बैसै छी इएह में।